देखै नहि छियै कोनो पबनी तिहार भेल तऽ साँइ पठा देलक नैहरा। तऽ पेठाना देख साँइ कंजूस बा। खर्चा बचैलक। हाँ। आहे भाभी, हमर माय बोला के लली तब ने हम अइली। अहाँके माय तऽ बोलेबे न करिए तऽ केना जबी अहाँ? कैला नहि हमर माय बजायत? एको दिन अहाँके मतार भाय हमरा रह देत नैहरा में से जाउ। रक्षाबंधन में जाइ छी तऽ जरे जतो आ जरे ले ले चलि अतो, हम अपन जेबे नहि करै छी। कैला जाउ तऽ? आहे भाभी, हमरा दुए दिन तऽ अइला भेलै, अहाँके भारी लागि गेली। ये कैला भारी हो? केहन बात बजै छी? अब ननै छी तऽ कहू ने, केनका हँसियो मजाक नहि करू तऽ अहाँके दिक लागि गेल। तऽ हँसियो मजाक अहाँ एहन करबै? बाप रे बाप, जेना बुझाइ भर देल लागि गेल अहाँके। हाँ चुपू भाभी, एहन बाते ने अहाँ सब बोलै छी जे देह में लाग जाइए। तऽ नैहरा कैला अबै छियै? फेर के वही बात पर चलि एली भाभी, हम चल जाउ। नहि नहि, अहाँके एक रति भौजाइ सब मजाक कऽ देलक तऽ ओहिके अहाँ कते दिक लागि गेल से कहू तऽ। बाप रे बाह, दू दू टाके पाबनि पुजेनाइ मामूली बात नहि होइ छै। हम तऽ नकसक भऽ गेलियै। हम सोचलियै बेटियोके एतहिए पाबनि पुजा लेब तऽ कमेमे फरछिया जायत आ पुतोहुके तऽ भार एबे करतै, उएहमे सलटा लेब। मगर अखन तक ई पुतोहुके भार दौड़ नहि अबै छै। गे दैया गे, आम किनै लए गेलियै हँ से आम कहै छै 500 रुपए किलो, केरा कहै छै 250 रुपए, लीची कहै छै 200 रुपए सैकड़ा। केना हेतै, केना पार लगतै? देखै छियै, पूछै छियै कनिआँके, बाप भाय कखन एतै से। आइ नहि एतै तऽ हम नाच लगेबै घरमे। आहे कनिआ, भऽ गेल सब चीज? हाँ माय, भऽ गेल। कनिआ सब कखनी एल? बड़ी खुनाइली काकी। हे कनिआ, इम्हर आबऽ तऽ कनी। आबै छी माय। भाभी। हाँ। ने माय बोलेलक तऽ हम छानी छी। आ जाइ छी ने, भेल गेल पर अहाँ छानै छी। सब कऽ लेली तऽ हम छानै छी बोलू। ताले हम छान दै छी। कहलियौ मुनिया जे एलै हँ तऽ ओकरा सासुर से सब चीज एलै आ तोहर माय बाप कखन पठेतऽ? आ नहि पठेतऽ तऽ चल हमही कऽ दै छियौ। माय, आ नहि आली सनेस तऽ की भेलै? मारि तऽ है घरमे सब सामान तऽ जोड़े चित के आनि देलक बेटा, आब कथी चाही? हमरो शौक छै ने जे बेटाके सासुर से भार दौड़ आबो, से नहि छै शौक हमरा? चल हमही पूजा दै छियै, सबटा करवा दै छियै, चल उठ। से कराबऽ के रहती तऽ अहाँ उलहन देबे नहि करती माय। आबऽ के रहती तऽ सबेरे चलि आयल रहती ने। नहि अलै तऽ उलहन कैला दऽ देली? जेकरा शौखे नहि छै ओ कथी करतै? किछो नहि करतै। हमरा तऽ शौक छलै तऽ बेटीके देखै छी सब चीज कऽ धऽ कऽ पाबनि पूजाबै लए जाइ छियै। चल तोरो संगे संगे पूजा देबो। हमरा तऽ बड़ा रहलक नैहरा ससुरा कह कह के हेप ले आ अपन भले कहै छी माय। बाप रे बिल्टुआ भाई। ए, की हाल छै? जोता गेलै खेत? हाँ तऽ जोतेतै नहि आइ। आ सुन ने। हाँ। कहले घरवाली से सेवा भेल कि नहि? धौ, तोहूँ केहन बात सब करै छै, घरवाली सब ए सेवा मर दे, साल में तऽ 2 दिन भेटै छै अपना सबके सेवा करबाबऽ के, आ सेहोमे नहि करबै भा। से बात नहि छै, सेवा हेतै, लेकिन ओहि 2 दिन के बाद जे ठोकैया होइ छै घरवाली के हाथसँ से। तोरो बुझाया से समस्या हो। तऽ आब बैस। हाँ, तहन कतऽ चल रहा है? हो, तू तऽ खेतो जोत के चलि एला आ हम तऽ भोरे से एकरे काम में लागल छी। अभी गेला पूजा करेला तऽ हम कहली कनी टहल के अबै छी। ए, हमरो घरवाली तऽ गेली अखने, रमोल वाली। गेल? हाँ, पूजामे गेल रहे तऽ हमहूँ कहले जाइ छी, 4 कट्ठा खेत जोति लै छी आ तकरा बाद जे हेतै से देखल जेतै। मगर जे कह, जनी जाइत सब एक दिन पाबनि करतो आ बड़ा गन्ना खा, बुझलह? साड़ी लाबि फल फूल लाबि, दूध दही पूरी पकवान कथी कथी नहि बुझाइ छौ तोरा नौटंकी है से? तऽ तोरा कथी बुझाइ छौ? हमरो रमोल वाली कम नाटक करै छै? ओकरा नाटकके अगाड़ी केओ सकतै? आँय, सहिए कहला, रमोल वाली के अगाड़ी में सब तऽ फीके ह। लेकिन एगो बात याद करिया, बुझलह? महिला मैहर के माथा में नहीं चढ़बिया। माथामे चढ़बै नहि छै लोक, अपने चढ़ि जाइ छै। अच्छा ठीक, हाँ चलो, तहूँ चलो, हमहूँ जाइ छी, स्नान करब, नहायब सुनायब, तकरा बाद पूजामे सहयोग कऽ देबै की। बुझते तो आप काम करबे है। एके दिन के पूजा है, आयो भरि पूजा नहि। ओ काका, ठीक छ? हाँ आ, ठीक छै, जा, हमहूँ जाइ छी स्नान कर की। गेंदा के फूल बड़ा लाल गे मालिनिया, गेंदा के फूल बड़ा लाल, किनका बारी तोरब बेली चमेली, किनका बारी तोरब बेली चमेली, किनका बारी तोरब गुलाब गे मालिनिया, गेंदा के फूल बड़ा लाल। आय हे एकटा बात कहतो, सब गोटा चुनरी ओढ़ने छौ, तोहर चुनरी के वाला नहिरा पठा देलो? नहीं काकी बिसर गेली, जाइ छी लाबे। ए चला, बड़ा लेट भेल, चला साठ मास कर टाइम लगै छै का सबको। चलू त। श्री सीता ने गिरिजा पूजन गयो रे, श्री सीता ने गिरिजा पूजन गयो रे, फुलबाड़ी में राम से मिलन भयो रे, फुलबाड़ी में राम से मिलन भयो रे। आबि गेलियै गाछ तर में, ला पटिया बिछाब जल्दी जल्दी रखे बिछाब, आ छिंजल लऽ कऽ आब, जा कनिया तहूँ जा, जा बेटी तहूँ जो, ई बिछा दै छु कनि इम्हर के बिछा न, इम्हर घुसका कऽ। हाँ बैठ कनिया बैठ, हाँ बैस बैस बेटी बैस बैस। बाप रे बा, ल धर ई पकड़। हे कनिया कनि पानि छीट दऽ गाछ तरमे कनि, आ हमर बैसैवला तऽ नहि अनलै, हम बैसब हमरा ठेहुना दुखाइए। बैठ रहू ना काकी। हम बैठै छी, तू सब कर न। ल पहिने उ छिट कनिया, उ पिठार कनि नीचामे छीट दऽ, हाँ तरमे छिट, तरमे केराउ पत्ता उठाब, हाँ छिट, हाँ धर कनिया बरू गाछ तरमे राख तऽ कनिया। हाँ आ फल फूल सब निकाल, गौरी निकाल, अगरबत्ती सब बार, हमरा ला तू सब बिछान तऽ आनि नहि देलक, आब टंगरी पसारि कऽ एतहिए बैसऽ पड़तै कहुना कऽ। गै माय गै माय, कथी सब धरी माय? लाब ने फल फलहरी सब निकाल न, नारियल लाब, आम सब लाब, उ जे बनेलक गौरी नैवेद्य से धर, ठकुआ सब धर, तहूँ धर न। दीदी फूल या तऽ हबे। लाउ ने अगरबत्ती बार दै छियै। आ सब गोटा कनिया मन में भगवान के सुमरन कऽ के पूजा कर, जे अगला साल सबके गोदी में एक एकटा के लड़का रह। पहिले पूजा तऽ शुरू कर दू। हमरा तऽ मन बेकल छ, की कहियो। माय कैठिया दियै? 3 ठमा दऽ दह न। आ सिन्दूर लगा लगा दै छी। लू दीदी अगरबत्ती। किनका हाथ पर पानि धराब। भेलै के माय? हाँ भेलै, पूजा कर मन से। आब एकटा गौरी के गीत हेतै बुझलह, तऽ गौर पूजिह, गीत गेबह तऽ 3 बेर पूजिह। होतै माय। ल गबै छी हम। सावित्री माता की जय। हाँ आब गौरी पूजा जल्दी जल्दी चटाक सना। माय अगरबत्ती खोसि दै छी। हाँ, खोसो। गौर पूजै छ? हाँ माय। एली गौरी महामाई समुद्र मथे तेली फूलक माला दे तेली चरण तोरेली तोड़ते एली फूलक माला अपने लिए चरण अपने भाग सुहाग सिंदूर हमरा दिए, शिव शिव गौरी गणेशाय नमः। हाँ, पूजा नीक से। कनिया हे? हाँ। कनिया के ताना आगू में बड़ो का आना लाउ तऽ। हाँ माय कहू। आब कथी? एतऽ राख ई जांग पर में, एकटा पर एकरा राख, हिनका राख, एकटा हिनका राख, अंगुरिया अंगुरी में सिंदूर दह आ 3 बेरी कनिया के सिंदूर पहिराब। एलै सुबह के लगनमा सुबे हो सुबे, एलै सुबह के लगनमा सुबे हो सुबे। हे कनिया, हाँ माय। पहिने डोरा बान्ह, हाँ तब जल ढारिह, आ तब की करिह बेना होक दिहो, आ तब बर गाछ के गला मिलिहो, आ जल कनि रह दिहो, बौओ के कनि पूजा करऽ पड़तै। होतै माय। उठ तहूँ सब उठ, हम बाद में कहले बूढ़ पुरान छी। पकड़े जाइ जाओ। अगाड़ी डोरा रे। हाँ पकड़ू। धर लो नीक से चल। आउ ना काकी। ए आबै छै तोरा जब देखा थोड़े हम नचबै दौड़बै। काकी नाच ल। ई बात नहि कर, भगवान के नाम ल अखन चल। भगवान सब दिन अही बाते रखतऽ तोरा सबके, एतबे आशीर्वाद दै छियौ बूढ़ पुरान भऽ कऽ। काकी ये 5 बेरी घूमे पड़ी ना। तोरा जे बेर मन करै छै तै बेर घूम रह, हम तऽ 3 बेर घुमबो। ल भऽ गेल, छोड़ एतऽ। हँ हे कनिया, डोरा तऽ बन्हा गेल, आब जल उठाब, जल। हँ, सब गोटा जल उठाबै जाइ जा। कनिया दादा चल आगू चल कनिया। हाँ तू चल बुआ, आब चल। कनिया बेना उठाब। पकड़ू सब कोई। हाँ हाथ पकड़ लिया, होंक ल। हाँ जेना बर गाछ ठंडायल रहतौ तेना घरो वाला ठंडायल रहतौ भरि साल, बुझल? ई राख आ गला मिल सब आदमी जल्दी जल्दी।